मुस्तफा रे मरि गेला लगै छ बेटी तोरा। ए मुस्तफा रे। ए किया चिकरे छलियै? अरे तोहर गाय खुलि कऽ भागि गेलौ। हमर गाय खुलि गेलै? हाँ। यानी तोहर बात तू छेबे करू। हाँ। हमर गाय खुलि गेलै। हाँ, अरे आज में गेलो नहीं पकड़। चुपचाप गाय पकड़ के नहीं आ। नहीं पकड़ देलको। पाथ मार मारबो न। तो जा पकड़ ला। बदमाशी छोड़ा देबो, तोरो बात तू खोल देबो खनिए। गाय मशीन ला के उठा के पटकिए। की पटक दे? तू खोल देबो जल्दी में गाय डान लिया। चमर कटा तोरा नहीं खोल, तोरा नहीं ठेका, तो जाओ चमड़ा कटिन दे। बकरी द्वारा औने आल घुरी छै, देखी नहीं त छोड़ नहीं होइ छौ, छोड़ नहीं छौ। चमड़ा कटा गोर लगबै गोर। हे हे, हमर गाय के चलि गेलै आ तू एतऽ अभी बान्हल। अरे हमर गाय नहि आयत तोरा बातू हम नहि चैन से रह देबो। ई कतऽ ई राति के ई कतऽ कब्रिस्तान में कतऽ गेलै रे? ताक ने रे, पकड़ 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 गया, पकड़ ला जल्दी। भला आदमी का चलो बांध घर में, कुत्ता में बांध। हम ही बनबा। तब की? ओकर पकड़ देले ले बा। पकड़ देलियो। सब दिन चमगुदरी करै छथिन, अपन के बान्हे दे, हमरा के खोलि देथिन राति के। चल खोल दै छियै तऽ बढ़िया छौ न। जाइ छियै अंगना में कहै लए मौगी के जे गाय के साँझ के खोलि दै छौ आ मलकाबै छौ। कहतौ 3 महीना के गाभिन गाय छै, ते मलकाबै छै, ओ रहतै रे। उनटा ये उनटा चाहिए। हाँ, नहीं चाहिए। लो लो लो। छोड़ दी। काटे गिल्लो। टेबुल सब हरा गेल। गल चौकी पर काटि देलै सब के। कैसे तैयार करै छी गई? ना हटिन। ने सोचा ले मम्मी सलाह है भाई के दौर में। आप कुछ देर के बाद आएंगे। कार्तिक कुमार केक उठा और कार्तिक कुमार लप दब खा गया है। अब आएगा छुका, छुका कुमार पीछे खड़ा है, आ बड़ा जोर से मारा। हाँ, और उसके बाद अब कौन है? और उसके बाद है गोलू। गोलू कुमार ने लप दब मारा। आ हा हा, कैसे था गोलू कुमार? गोलू कुमार, अब अमन को खिलाओ कल के अमन का। आ अमन कुमार भी खा लिया। अब जाओ, तुम जाओ। प्रभास कुमार, प्रभास कुमार भी जाओ। चलो, प्रभास कुमार भी केक खा लिया। अब कोई है? अब एक बार श्रुति को खिला दो। श्रुति कुमारी आ रही है। चलो, ये भी केक खा लिया है। अब खुशी कुमारी, तुम भी जाओ, वीडियो बनाना छोड़ो, केक खाओ। चलो, सब हो गया।